गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। बरसाइतक वट सावित्रीके सतवान आओर सावित्रीके कथा दऽ रहल छी। दूटा कथा होइए, एकटा बुढ़ियावला ब्राह्मणवला, एकटा सतवान सावित्रीके कथा होइए। तऽ बुढ़ियावला होइए मेन कथा आ एकटा सतवान सावित्रीके कथा होइए। तऽ दुनू कथा अपने सबके हम दऽ रहल छी। एकटा तऽ दऽ देलहुँ, दऽ रहल छी, से सुनू। एकटा देशमे एकटा राजा रहथिन, अश्वमेन नामके रहथिन, अश्वमान नामके। हुनका जे रहनि से कोनो सन्तान नहि रहथिन। ओ जे रहथिन से अपना पब्लिकके बड्ड प्रिय, अपन समाजके बड्ड प्रिय। हुनका देशमे ककरो कष्ट नहि होइन, ककरो कथू नहि होइन, किछु नहि होइत, बहुत नीकसँ रहथिन। विष्णुके भक्त रहथिन आ बड्ड प्रिय राजा रहथिन। राजा तऽ रहथिन बड्ड प्रिय, लेकिन हुनका हरदम ई मनमे खटकनि जे हमरा सन्तान नहि अइ, निसन्तान छी हम। बड्ड खटकनि हुनका मोनमे। एक दिन कहलखिन रानी कि जे चलू कनि घूमऽ लए। मृतभुवनमे जे गेलखिन घूमऽ लए तऽ एकटा बड़के गाछ रहै। बड़के गाछ बड्ड पवित्र, सावित्री स्थान। ओहि बड़के गाछके नाम रहै सावित्री स्थान, जहाँ सावित्रीके पूजा भेल छनि, जहाँ सतवानके बचेने छथिन, से सावित्री स्थान ओ बड़के गाछ रहनि। रानी पुछलखिन राजासँ से ई किनकर स्थान छनि? कहलखिन ई सावित्रीके स्थान छनि। तऽ की के सावित्री छथिन ई? कहलखिन ई सावित्री ब्रह्माके प्रिय छथिन, जाहिसँ कहै छथिन शारदे आ सावित्री दुनू ब्रह्माके प्रिय छथिन। ई विद्योके विद्योके देबऽ वाली छथिन, सुहागक देबऽ वाली छथिन, सन्तान देबऽ वाली छथिन। हिनकर व्रत होइ छनि। ई व्रत ओहिना नहि होइ छनि, हिनकर व्रत होइ छनि, बड़ी नियमसँ हिनकर व्रत होइ छनि। ई व्रत गौरी सेहो रहथिन केने। शंकर जीसँ पुछलखिन जे सोहागक देबऽवला, सन्तानक देबऽवला कोन व्रत होइए से हमरा बताउ। तऽ नैमिषारण्यमे बैस कऽ शंकर जी कहै छथिन गौरीके जे ई व्रत यऽ से ब्रह्मा जीके सावित्री बहुत प्रिय छथिन, तऽ सावित्री कोना प्रिय भेलखिन से हमरा पूरा विख्यातसँ बताउ, पूरा हमरा बताउ जे केना प्रिय भेलखिन। तऽ उएह शंकर जी कथा कहि रहल छथिन। ओ राजा कहलखिन कि जे ई सावित्री जे छथिन, सावित्री बहुत प्रिय ब्रह्मा जीके छथिन। कहलखिन कि हमरा सावित्रीके हम मानै छियनि, हे सावित्री माता, हमरा जे सन्तान हैत तऽ हमहूँ व्रत करब। राजा ओहिठमनसँ चलि एलखिन। कनि दिन बितलनि तऽ हुनकर रानी गर्भसँ भऽ गेलखिन। हुनका पेटमे गर्भ भेलनि, सन्तान भेलनि तऽ बेटी भेलखिन। राजा कहलखिन कि से बेटीके नाम सावित्रिए राखब। सावित्री राखि देलखिन। सावित्री 1 महीनाके रहथिन तऽ 2 महीनाके लगथिन, 2 महीनाके तऽ 3 महीनाके, 3 महीनाके तऽ 4 महीनाके, बढ़िते जाथिन सावित्री। सावित्रीके मुँह जे रहनि से एकदम चाँदके समान सुन्दर, गोर नारि, बहुत सुन्दर सावित्री रहथिन। सावित्रीके राजा देखथिन तऽ बड्ड मोनमे हुनका गदगद होइन, हृदयमे गदगद होइन जे हमर बेटी बड्ड सुन्दर अइ। जहन बियाहक योग्य भेलखिन सावित्री तऽ सावित्रीके कहलखिन कि जे अहाँके योग्य वर हमरा नहि भेटैए, जे अहाँ अपने ताकि कऽ वर करू। कहलखिन अहाँके आज्ञा इएह अइ तऽ हम उएह आज्ञा करब। की केलखिन, वनमे अपन गेलखिन, घूमऽ लगलखिन, मुनि सबके आश्रममे जाथिन, आश्रममे रहथिन, विचरण करथिन। वन सबमे विचरण करिते करिते अश्वमेन विचरण करिते करिते हुनका एक दिन जे हुनका देखलखिन सतवानके लकड़ी कटैत। सतवान बड्ड सुन्दर रहनि, जेहने नाम रहथिन तेहने सत्य बजथिन, ताहि लऽ कऽ हुनकर नाम मुनि सब सतवान रखलखिन। सुन्दर रहथिन अश्विनी कुमारके जकाँ, ताहि लऽ कऽ हुनका सतवान नाम रखलखिन। धूम्रसेनके बेटा रहथिन ओ राजा, कोनो देशके राजा रहथिन धूम्रसेन, हुनका पिताके नाम रहनि धूम्रसेन राजा रहथिन। हुनकर आँखि आन्हर रहनि, मायके आँखि आन्हर रहनि। ई जे देखलखिन दोसर देशके राजा, हुनका मारि पीट कऽ वनमे भगा देलखिन आ राजपाट हुनकर लऽ लेलखिन धूम्रसेनके। आ ओ वनमे बिचर पेटमे बच्चा हुनका मायके रहनि तखने निकालि देलखिन हुनका। तऽ ओ की केलखिन से अपना बच्चाके जन्म मुनिके आश्रममे भेलनि हुनका सतवानके। तऽ सत्य बाजऽवला हुनकर बाप रहनि, माय रहनि, तऽ सतवानो सत्य बाजऽवला, तऽ हुनकर सत्यवान नाम पड़लनि। लेकिन सत्यवान नाम पड़लनि कि अल्प आयु रहथिन, 21 वर्षके उम्रमे हुनकर मृत्यु लिखल रहनि, अल्प आयु रहथिन। भगवानके ततेक सेवा रहथिन केने हुनकर माय जे हुनकर सन्तान तऽ भेलनि लेकिन अल्प आयु रहथिन। ओ लकड़ी कटैत देखलखिन। सावित्रीके मोनमे अपनसँ की कहै छै प्रेम जागि उठलनि, जागृत भऽ गेलखिन। कहलखिन कि इहे जे हमर बर हैत, ई नहि देखलखिन जे ओ लकड़ी कटै छै चाहे हम राजाके बेटी छी, से इहे जे हमर बर हैत तऽ बड्ड नीक होइत। जखन एकटा उम्र होइ छै तऽ कहै छै मन भाए गधी पे तो परी कहाँ से लाऊं, तऽ से बात रहनि। लेकिन हुनकर सबके तऽ भगवानके देल रहनि। सावित्री सत्यके रहथिन चलऽवला, सतवान सत्यपर चलऽवला रहथिन। तऽ ओहिमे एकटा मुहावरा हम अपने सबके दऽ देलहुँ हँ। लेकिन ओ हुनका मोनमे उमार अयलनि जे हम हिनके बर कऽ लेती। लेकिन आइ काल्हिके जिन्दगी जकाँ नहि जे एकटाके छोड़ली आ दोसरके कयली, से नहि। ओ एक बेर ठानलखिन सीनामे जे ई नहि देखलखिन जे लकड़ी कटै छै, हुनका अता नहि पता, किछु मालूम नहि रहनि। आ हुनका अपना बर मनमे धारण करलखिन जे इएह हमर बर हैत। देखलखिन, हुनका पता अता लगेलखिन तऽ धूम्रसेन नामके राजाके बेटा रहथिन, हुनका निकालि देने रहनि राज्यसँ। घरपर एलखिन, नारद जी बैसल रहथिन। नारद जीके कहलखिन कि हमरा बरके लेल बेटी ताकू। राजा अयलखिन, बेटी गोर लगलखिन नारद जीके, माय बापके गोर लगलखिन, बैसलखिन, आसन लगा कऽ कहलखिन बौआ जे अहाँ अपन बर तकलहुँ। तऽ ओ किछु नहि बजलखिन। नारद जी पुछलखिन जे बौआ अहाँ बर तकलहुँ सावित्री? कहलखिन हँ कि हँ, से धूम्रसेन नामक राजा छथिन, हुनका देशसँ निकाला कऽ देने छथिन। ओ आन्हर राजा छथिन, हुनकर घरोवाली आन्हर छथिन, लेकिन हुनका एहिके चलते दोसर देशके राजा हुनका मारि पीट कऽ देशसँ निकाला कऽ देलखिन। हुनके एकटा सन्तान सतवान छनि, हुनके हम वरण कऽ लेलहुँ अपना मनमे, हृदयमे, हुनकेसँ हम विवाह करब। आब नारद जी कहलखिन, गुम भऽ गेलखिन नारद जी। नारद जी कहै छथिन अहाँ ई की केलहुँ? हुनका तऽ अल्प आयु छनि, 21 वर्षके बाद अहाँके विवाह भेलाके बाद 1 साल बाद ओ मरि जेथिन। कहलखिन आब मरि जाथुन चाहे जीवथुन, किछो होइन, हम हुनकेसँ विवाह करब। हमरामे सत्य हैत तऽ हम सतवानके जिवा लेब, हम अपन सतीसँ हुनका जिया लेब। कहलखिन हे मस्त, राजाके समझेलखिन बुझेलखिन, जब की करबनि कऽ दियौन। सतवानके विवाह धूमधामसँ खूब कऽ विवाह भेल सावित्रीके। सावित्रीके लऽ कऽ सतवान ओहि मुनिके आश्रममे गेलखिन, रहऽ लगलखिन। लकड़ी काटि कऽ अनथिन, सङ्गे सङ्गे सावित्री जाथिन, अपन हुनका पूजा पाठ करथिन। अकर सावित्रीके जे पेड़ रहनि तिनका पूजा पाठ करथिन, मन वाञ्छितसँ हुनका हृदयसँ पति मानथिन भगवानके समान। आब घरमे सावित्रीके जाइते दिन दुगुना राति चौगुना होइन। लकड़ी काटि कऽ सतवान अनथिन, भऽ गेलनि। दिन गनैत रहथिन सावित्री जे फल्लाँ दिनमे हमर पति मरि जायत। एहिके दिन बट सावित्रीके दिन हुनका नारद जी कहलखिन जे अहाँ त्रयोदशिएसँ पूजा कऽ लिअ। त्रयोदशीके पूजा केलखिन, चतुर्दशीके पूजा केलखिन, अमावस्याके हुनका सावित्रीके पूजा रहनि कहि कऽ हुनका ओही दिन साल लगितनि, मरऽके दिन रहै। लकड़ी लऽ कऽ गेलखिन, कहलखिन जाइ छी वनमे लकड़ी काटऽ लए। ओही बड़के गाछ लगमे लकड़ी काटि कऽ आ बड़के गाछ लगमे लोकसब पूजा करैत रहथिन, ओहिठाम सावित्रियो गेलखिन पूजा करऽ लए। लकड़ी काटि कऽ अनलखिन, अयलखिन तऽ पतिके कहलखिन अहाँ लकड़ी काटि कऽ आयब तऽ एहिठमन आयब। सावित्री बुझैत रहथिन जे मरि जेथिन आइ। लकड़ी काटि कऽ अयलखिन आ जखने बड़के गाछ लगमे अबै छथिन, शीतल छाया पूजा कऽ लेने रहथिन सावित्री, शीतल छाया, आ कहलखिन अपना पत्नीके कि जे हमरा बड्ड माथमे दर्द करैए, हमरा तऽ कत कनिक सुता लिअ। जाँघ एना कऽ सावित्री खसा देलखिन, ओहिपर सतवान सुति रहलखिन हेँ। आब यमराज अयलनि हँ। ओहि दिन पूजा केलखिन हँ सावित्रीके, यमराज एलखिन हँ, हुनकर दूत अयलैए। सावित्रीके जन्म देख कऽ दा हुनकर जे छनि सतीत्व, ताहिसँ यमराजके जे छथिन दूत से भागि गेलखिन हँ। कहलखिन हम नहि जायब, ओ सती छथिन, हुनका पति लगमे से हमरा ओ नहि भेटत, की कहै छै, हम हुनका पतिके नहि लाबि सकै छी। फेर यमराज एलखिन हँ रूप बदलि कऽ, भिक्षाम देही भिक्षाम देही। बड़के गाछ लग ओ छथिन, ओहिठमन जुगी बना कऽ बैसलखिन हँ। हुनकर पति जाँघपर सुतल छथिन। आब एते जोरसँ कहलखिन हँ बड्ड भूख लागल यऽ, हमरा किछु दिअ सावित्री, किछु खुआउ, किछु खुआउ। हुनका मत भङ्ग भऽ गेलनि हँ। की केलखिन हँ, पतिके नीचाँमे धऽ कऽ गेलखिन हँ हुनका किछु देबऽ लए प्रसाद उठि कऽ, तब तक हुनका पतिके प्राण खींच लेलखिन हँ। आब सावित्री देखलखिन जे हमरा पतिके प्राण तऽ खींच लेलक। ओ विधिके विधान रहै छै, जे अहाँके कर्ममे लिखल रहत ओ केओ नहि मेटा सकैए। ओ विधिके विधान अइ, ओ कनिको काल अहाँके जेबे करत। अहाँके विधिके जे रहत लिखल ओ अहाँके हेबे करत। आ कर्म अहाँके नीक अइ तऽ अहाँके ओ लौट कऽ चलि आयत। अहाँके ओ कर्म जे नीक रहत तऽ अहाँके बेसी होवला रहत तऽ कम हैत। की केलखिन हँ सावित्री जखन एलखिन, हुनकर पतिके प्राण खींच लेलखिन हँ। हुनका प्राणपर खेटूके लऽ कऽ भागल जा रहल छथिन आ ठठरी जे छनि से ओहि बड़ेके गाछ लग पड़ल छनि। आ ओ की केलखिन हँ, भागल जा रहल छथिन, भागल जा रहल छथिन, सावित्रियो हुनका पाछाँ पाछाँ जाइ छथिन, पाछाँ पाछाँ जाइ छथिन। एना कऽ एना कऽ लौटलखिन हँ यमराजके, सावित्री अहाँ कतऽ अबै छी? जिन्दा शरीर नहि जाइ छी स्वर्गमे। कहलखिन अहाँ हमरा पतिके लऽ जाइ छी, हम जायब तऽ की हेतै हमरा? जहाँ हमर पति तहाँ हम जेबे करब अहाँके सङ्गे सङ्ग। एना कऽ पुछलखिन, कहलखिन सावित्री अहाँ माँगू, की माँगै छी से? कहलखिन हमरा सास ससुरके आँखि जे आन्हर अइ से कऽ दिअ। ए मस्त कहलखिन हँ। फेर दौड़ै छथिन पाछाँ पाछाँ सावित्री। फेर तकलखिन हँ यमराज, कहै छथिन कि सावित्री अहाँ कैला अबै छी, माँगू की माँगै छी से। कहलखिन हमर जे राज्य लोक लेने अइ से हमरा लौटा दिअ। कहलखिन हँ ए मस्त। तकर बाद फेर पाछाँ पाछाँ जा रहल छथिन, कहै छथिन सावित्री अहाँ कैला अबै छी, स्वर्ग पासमे छै, आब भोर भऽ रहल छै, अहाँ कतला अबै छी। कहलखिन हँ कि किछु नहि बजलखिन हँ सावित्री। कहलखिन जाउ निष्कलङ्के अहाँके 101 पुत्र हैत। सावित्री फेर दौड़ऽ लगलखिन हँ। आब कनिक दूर जे छलनि हँ स्वर्गमे जाके, सावित्री दौड़लखिन, सावित्री अहाँ लौट जाउ, जिन्दा शरीर नहि लोक अबै छै, मृत शरीर अबै छै, अहाँ जाउ लौट जाउ, आत्मा अबै छै, शरीरधारी नहि अबै छै एहिठमन, लौट जाउ लौट जाउ। कहलखिन हँ कि नहि हम नहि लौटब, वर मांगू। कहलखिन हमरा सोहागके वर दिअ, सोहागवती हो। हुनका बिना देखने सुनने सोहागवतीके वर दऽ देलखिन हँ। आ कहलखिन यमराजके अहाँ निष्कलंक हमरा कहलियै 108 पुत्र हैत, हमरा पतिके अहाँ लऽ जा रहल छी, हमरा कतऽसँ पुत्र हैत, हम सती छी, दोसर पुरुष लऽ तऽ हम जा नहि सकै छी, हम तऽ अपना पुरुष लऽ जायब, हमरा पतिके अहाँ लऽ जा रहल छी, हमरा निष्कलंक पुत्र कहाँसँ हैत। यमराज कहै छथिन हम की वरदान दऽ देलहुँ। आब तऽ वरदान दऽ देने रहथिन, की केलखिन सतवानके लौटा लेलखिन हँ आ अपने सावित्रीके 101 पुत्रके कहलखिन हँ, वरदान देलखिन हँ। सासके आँखि आन्हर छलनि हँ से आँखि हुनका भऽ गेलनि हँ, हुनकर राज लौट कऽ चलि एलखिन हँ। सावित्री अपना पतिके प्राणके लऽ कऽ एलखिन हँ। सावित्री फेर एलखिन ओहि बड़के गाछ लग, मन वांछितसँ सतवान सावित्रीके पूजा केलखिन। ओहिठमन सावित्रीके बट सावित्रीके नागके गौरके पूजलखिन हँ, बड़के पेड़के पूजलखिन हँ, गला लगेलखिन हँ, बेन हौकलखिन हँ, सब विधि विधानसँ पूजा केलखिन हँ। हुनकर पति जे छथिन से सुतिके उठि गेलखिन हँ। कहै छथिन सावित्री हम कते नीन्दमे सुतल छलहुँ हँ। लेकिन सतवानके पता छलै जे हमर प्राण हरि लेलक। सतवान कहलखिन हँ कि जे हमर प्राण आइ निकलऽके दिन छलऽ, अल्पायु हम छलहुँ हँ, लेकिन अहाँ अपना सतुत्वसँ हमरा अहाँ प्राण लौटा कऽ देलहुँ हँ। आइ हम अहाँके वरदान दऽ रहल छी, जे ई बट सावित्रीके व्रत करत, जे ई बरसाइत करत, हुनकर सोहाग एकदम अचल रहत, हुनकर सन्तानके किछु नहि हेतै, हुनकर धन धानसँ बढ़ल रहत, ज्ञान बढ़ल रहत, हुनका ज्ञानके कमी रहत हुनका ज्ञान हेतनि। आइ सतवान आ वरदान देलखिन हँ, सावित्री वरदान देलखिन हँ। ब्रह्माके प्रिय छथिन सावित्री। सतवान जे छथिन ब्रह्माके पुत्र छथिन, प्रिय छथिन सावित्री। ई वरदान दऽ कऽ तखने एलखिन हँ कि हुनका देशसँ दूत अयलनि हँ जे हमरा दूत दिअ। अपना नैहर ला सेहो मंगलखिन हँ, भाय भाय हुनका भऽ गेलनि हँ। दूत अयलनि हँ, दूत लऽ कऽ हुनका राज्यमे गेलखिन हँ। सावित्रीके राज्यमे सब राजपाट एकदम गदी सब राजा राजपर बैसलखिन हँ। रानीके अभिषेक भेलनि हँ, सावित्रीके अभिषेक भेलनि हँ। सावित्री अपना गृह प्रवेश केलखिन हँ। ओहि दिनसँ ई व्रत आबि गेलै बट सावित्री। ताहि लऽ कऽ कहल जाइए जे बड़के पेड़ लग हुनकर प्राण छूटल रहनि, सावित्री व्रत केने रहथिन, ताहि लए बट सावित्री नाम अइ। ई सब स्त्रांगणके करऽके, सब जातिमे ई व्रत चलैए। ई नहि जे नहि चलैए, सबके लेल व्रत छै। ई सोहागक व्रत अइ, सन्तानक व्रत अइ, तऽ सबके लेल ई व्रत अइ। आ पूजा कऽ कऽ आयब तऽ पतिके जरूर चरण धोअब, टीका लगायब, हुनका पंखा हौँकब, हुनकर पएर जाँतब आ हुनकासँ आशीर्वाद माँगब, हुनका प्रसाद खुआब, आशीर्वाद मँगायब पतिके लऽ कऽ। पतिएके ई व्रत अइ। आ ई व्रत बड़ेके गाछ लगमे से बुद्ध भगवान जे छथिन से ज्ञान पेने छथिन, तऽ ज्ञानके देवी बड़के गाछ छै। ऑक्सीजनो बहुत भेटैए ओहि बड़के गाछसँ। बहुत भक्तिसँ हुनकर बड़के गाछ जे छनि से बहुत भक्तिसँ काशीमे ज्ञान पेने छथिन बड़ गाछ लए। सावित्रीके वास छनि बड़मे, सरस्वतीके सरस्वतीके वास छनि बड़मे। बड़के जे पूजा करैए तिनका हुनकर अक्षय सोहाग नहि होइए। कते लोक त्रयोदशीसँ लऽ कऽ पूर्णिमा तक पूजा करैए, कते लोक त्रयोदशीसँ शुरू करैए तऽ अमावस्या तक पूजा करैए, कते लोक एक दिन पहिले चतुर्दशीसँ माथमे तेल पड़ै छनि तऽ उहे पूजे होइ छनि। प्रात भेने पूजा होइए, हुनका मीठा भोजन खाइ छथि। दम्पति लोकके जरूर खुआएब, एहिमे कर्मके सोहागिनके खुआबऽके बड्ड महत्व छै, सोहागिनके जरूर खुआएब। अपने सबके कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ, लाइक करऽ नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।